चलू ने आइ तऽ सामान सब बढ़िआँ बढ़िआँ सब लैके ये छै दीदी ये दोकान की? चल हाँ चलू ने इएह दोकानमे सब दिन इएह दोकानमे लै छियै ये अपने सही सब दिन इएह दोकानमे लै छियै बुझलियै की कहू ने देखियौ ने फोनो चलि गेलै काटऽ दियौ फोन मर्दावा में अपने से दोकान पर बुझलियै अच्छा एकर बड़ जे रहै छै बड़ बदमाश छै मौगी हँ काटि दै छियै हाँ। भैयाके फोन चल ए हे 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 बाहरे रुकू बाहरे रुकू माय गे कनी आओ साइड में आओ ना साइड में आओ ना पहले अरे यहाँ जाने नहीं छियै महामारी बीमारी चल रहल है कोरोना पहले हाथ सैनिटाइज करवा ले कोरोना दुकान में घुसे से पहले हाथ के सैनिटाइज कर लिए तकर बाद हमरा ये तो दुकान और में दियो घुसल ना करू सूख गेलै हाथ कते लेबै बता अच्छा नहि बड़ी छी आँय? सौंसे चल ना भऽ दियो गेलै हां अपन रहते गति फुसर मारल छै दोसर के तऽ फुच कोन फुच बच्ची कथी ले यौ जकरी आओ कथी लेबै बाजू बहुते सामान लेबै कोन कोन सामान लेबै अहाँ बजने चलियौ हम निकालने चलै छी दीदी पिट्ठू सुंदर सुंदर छै हाँ यहाँ लेती तऽ नीक लागत नहि सुंदर पर नहीं जाइयो दामो एकर सुंदरे है से नहीं बुझियो कते में दै छियै 15,000 के ई है ई हाँ माय गे देखे नहीं छियै एमे सोना के लागल है पानि चढ़ल है सोना के पर पानी चढ़ल है देखे अरे छियै ई कते में दै छियै कौन ई एकर बुझियो 18,000 है 18,000 यौ छै दोनों तो एके रंग है एके पर नहीं जाइयो ई कलर के ज्यादा डिमांड है ई पिंक कलर जे भेलै गुलाबी कलर एकर ज्यादा डिमांड है एकर कम भेलै ई रेट थोड़ा कम है ई कनी ज्यादा भेलै अरे तऽ बड़ देबै तऽ ई 10,000 में देबै तऽ साढ़े अठारह नहीं 18,000 कहब ज्यादा मोल जोल करबै तऽ 500 रुपया छोड़ि देब अगर लेबै तऽ रुपया थोड़ी होइ छै ये दीदी सुन की कहू ने उ जे उ की कहै छै सुखलावा के जे भौजी छै से ई वाला 8000 मानलक तऽ ओकरा तऽ हम कहलियै हन एकरा 10,000 रुपया से नहि अहाँ सुनलियै हन 8,000 में इसे छोट वाला लेबै अरे छोट वाला लेबै कि वाला आ लेबै सुनू ना हमरा अपना 9,000 में दऽ दऽ पीछे वाला देख लियौ सामने नीक चीज लै छै लै छै ना हाँ, अहाँके ई सुंदर लागत सुनू ने की कहू ना अगर 8-9 हजार में लेबै तऽ सामने वाला देख लेबै छोटका उ दऽ देबै ना यौ सिंपल छै खाली गजरे लेबै कि और कुछो लेबै पहिले एगो दुपहरिया में रेट अहाँ फिक्स करू कहली तऽ एकर 17,500 रुपया में दऽ देब 10,000 में दियौ। 10,000 में नहीं देब आ दियौ ना दियौ दस ना हजार अरे 10,000 में दियौ एहिसँ ज्यादा में अहूँके बिका जायत भोरे भोरे के टाइम छै 10,000 में नहीं देब सुनू ना दोसर दोकान में आरो सामान एते लेबै तऽ कोनो मोन अथी भऽ जेतै आरो सामान अथी करू जे हे यौ सुनू ना की? कनि उ उतारियौ ना कलसी की लेबै हाँ अरे ई उतारू अहाँके हैया एहिठिन यऽ कुकर है कतऽ गेल कुकर उतारू ई की कहू कुकर कुकर छोड़ू ना कुकर ई लै छी कथी पता यऽ कथी लए कथा लए से एकदम घै हाँ ई अपना आर के पबनी में काम दे हाँ कलसा छै कते सुंदर छै एकर रेट कते छै यौ एकर हाँ ज्यादे में एकर 1000 रुपया है ओ अहाँ अहाँके कहै छी दोसर आदमी के ना बुझाइया कि जे अहाँके बहु वाला परोछ गुजरल ओ हम छी तें दुआरे तऽ हमर कनिया रही तऽ 1500 रुपया सुनाबी हँ तऽ अहाँ तऽ अपनो दाम ओहि पर चढ़ा देलियै बुझाय ई कहू हम अपना गांव के पूरा चरौत के आदमी के पटिया पटिया हलंका आनै छी आ हमरो से जे वएह रेट लेबै तें दो ना- दोसर दोकान वाला के नहि दऽ देबै तें दुआरे अहाँके कहली 1000 रुपया में लऽ लिअ अरे एहि दुआरे कस्टमर हमसब भेज भेज दै छियै से नहि अहाँ बात बुझै आओर बाजू ने आओर कथी सब लेबै अरे आरो सब कुकर के निकालू कुकर कुकर निकालू रखने छलियै गाँव के लोक सब छै ने भैया ई दीदी ई कहू ना। कुकर के पीछे बैसू ना पहिले बैसबो करू ना अहाँ अरे सब तऽ जेना बाल्टी बुझै छै कि निकालू बाल्टी लेबै देह पर चढ़ि जेबै बैसू ना पहिले अरे केना बजै छी देह पर केना चढ़ि जेबै से पहिले कहू तऽ बैसै छी ना आयौ हाँ आयौ उ दी तऽ कोन टुइया टुइया ई हाँ ई कथी करबै अहाँ ई अहाँके आयौ अहाँ छियै तऽ अहाँ दियौ ना अरे ओ बदमाश नहि ये दीदी अहाँ ओकर छी अभी तक। देखियौ एहि लऽ कुकर कऽ हँ करवा चौथ में हँ ठीके कहलियै जल चढ़बै में एकदम सही। कुकर देखियौ दू रंग के है। ई भेलै हाई क्वालिटी के, ओ भेलै लो अभी क्वालिटी हाई के। क्वालिटी हटा जैसे हमरा सस्ते काज अरे है। बाल्टी निकालू बाल्टी। ओ दीपली दियौ तऽ। कोन दीपली? हँ दीप दीप दिखाई दे यो। ई लेबै? ओ दियौ ओ दियौ। एकर रेट अलग भेलै, एकर रेट अलग भेलै। अहूँ के रेट यहाँ पर, यहाँ बहुओ के रेट यहाँ की पर। कहलियै, बाल्टी लेबै ये? हँ बाल्टी दियौ अहाँ। उ दाम वाला जे अथी है कथी कहै छै हंडी छै ओ दियौ लऽ कऽ। दीदी कथी हंडा हंडी के पीछे अहाँ पड़ल छी? सामान हम एहन एहन खोजै छियै जे अरे तऽ हंडी नहि लेबै? हंडी के जरूरत छै सुनू ने ना। की कहू ने। की जे पियो फेको में बहुते रुपैआ लागि जाइ छै। हाँ, हाँ। पाइ बर्बाद होइ छै। एक बेर लगा के रुपैआ लऽ गिलास लऽ लू ने चाय पियै ले। यौ हाँ चाय पिए वाला दियौ तऽ गिलास। छोटकी गिलास निकालू तऽ। छोटकी गिलास निकाल लेबै? हाँ निकालू। हँ निकालू। ई दर्जन के हिसाब से बिका है। क्या दर्जन लेबै? लाउ ने। केना दै छियै अहाँ? आधे दर्जन दू। ठीके कहलियै, दूरा पर कोइ अबै छै दरवाजा पर तऽ लोक बौआ यार अपन चाय देखै दै छियै छै। पानि पियै लए। चाय छनियो लेबै? हँ दियौ की करत चाहो। चाय छानी लऽ लिअ। आ सुनू आ ने। सस्पेनो अछि? हाँ सस्पेनो है। दियौ तऽ सस्पेन, चाय बनबै लए सस्पेन। अहाँ तऽ हमरा तेहन तेहन कल पर पानि पिया देलहुँ जे हमरा कथी भऽ गेल? गर्दन बैठ गेल? बुझाइ दैया। आ गरम पानी से कुल्ला करवा दे। बाजू ना, आर कुछ लेबै? ताला दऽ दिअ तऽ। ताला चाभी लेबै? हँ हँ ताला दियौ। ताला नहि छै, धिया पुता घुसि कऽ आ, की कहू। अयो हाई पेस लगा लाउ अहाँ जे यूज करै छी से। यूज नहि देखै छै, अभी खुलबो नहि केने, सिल्ले पाइ के सिल्ला अभी टूटबो नहि है केने। तऽ एहिमे अहाँ खोल लागल रहै छै ने, पैकिंग कयल रहै छै, केहन देलियै लऽ कऽ? दीदी की? कपो छै ये लऽ लै छी। छै ने कका छाँच दियौ ने, झाँझ लियौ तोरी छानै ला। हाँ हाँ एगो झाँझ होतै। सामान तऽ आबै। लिअ। हमरा नहि याद। लिअ, ई भेलै 50 रुपआ के। लाउ, देखू। बुझलियै? ओ जे लेलियै ओ 20 रुपआ के है। ई राखि ई दियौ। देखाउ ने ई। लिअ, एगो लऽ लू। जे यौ, पसंद उ दू करबै ना, से दू ना हम लेब। एगो। कोन ये? झाँझ दू ना। झाँझ दियौ, झाँझ दियौ एगो। कचौड़ी अच्छा है ना? हँ नीक है। ये दीदी खाइ छै जे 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 दै छियै। जल्दी बाजू ना, आर कुछ लेबै? सुनू ने, ओ कथी है ओ अथी वाला लोहिया छै निकालै तऽ ओ वाला। ई है? हँ हँ नहि नहि उ। ई हँ ई सस्पेंस फ्राई भेलै। दीदी ओ हँ अथी वाला जे कहै छै। हम के लै छी फ्राई सामान। वाला भेलै, ऑमलेट उमलेट बनबै वाला नहि है, भुजिया तुजिया जे फ्राई सस्पेंड भेलै। हरा या इडली टिड्डी लोक बनेलक, नीक लागै छै। सुनते ना दीदी? की कहू ने, या हँसुआ छै, हँसुआ दियौ। अच्छा, ओ सब छोटी ना जरूरी के सामान। आ बाजू ने, जल्दी जल्दी बाजू ने। लंच दियौ ना। लंच? हँ लंच टिफिन। टिफिन लेबै? टिफिन के तो लंच कहै छै। लंच हम सब लेकिन भूत चढ़े देहात गवार के छी। अरे गुच्चा के हाथ लंच टिफिन कहलहुँ और हमरा नहि भेलै कहल। लंच मतलब की भेलै? भोजन। ई भेलै टिफिन। अरे बुझलियै यौ, केना आवाज लगबै छियै यौ? करछुल दियौ। एक दू तीन गो छै। हँ तीन खाली छै, भात दालि सब्जी। यौ एगो और दे दू तऽ दऽ दू। चारि गो खाँच वाला भेल। ओहिमे अपना सेक देबै दू हमर पेट ओ आगो। तऽ एहन वाला नहि है, एकटा आरो दियौ ने। दीदी सुनथिन ने, भैया तऽ कमे खाइ छै, नहि दऽ। तैयो नहि बुझै छियै अहाँ, कहै केहन खरीद। चलू, आरो सामान लेबै कि भऽ गेलै एतने? तऽ रेट लगा दू तऽ सबके। कुछो नहि करै छथिन, हिनकर दियौ खाइ छै कते कते छै। तैयो दियौ, कटाते खाइ छै, दियौ कहाँ टका बनबै छियै। आरो सामान निकालू कि भऽ गेलै? जे दाम आरो जोड़ू सब। लेबै आरो अहाँ एगो की कहै छै यौ रोटी दियौ ने, रोटी दियौ, रोटी दियौ। रोटी दियौ ने, दालि घोटनी बेलना दियौ, चकला दियौ। हाँ बेलना चकला दियौ। बेलना कोन लेबै? मोटका लेबै कि सौंसे होइ पतरका छै कि लेबै? आधा होइ छै, ओ तऽ छी ने। आइ सुनू तऽ। मोटका लेबै कि पतरका लेबै बेलना? ई वाला दियौ मोटका। ओ डराम दियौ तऽ यौ। वाला दियौ। ओ डराम एगो दियौ तऽ। कोन डराम? कोन डराम ये? भैया भैया बगे में लऽ ए, ई वाला लौ। निकाल कऽ दियौ। निकाल कऽ देखाउ ने। दू गो है ये, एगो नहि। डबल लै छै यौ। देखा देबै, देखा रह दियौ, माँ के दै छी। आहिया ले लेबै। लिअ। मोटा। दीदी ई सब राखि देबै मने तोरा। तऽ एगो एल छी तऽ दऽ देली ने। नहि, जे जरूरी छै से राखू ने। एहिमे चावल निकालि कऽ रखबै, एगो दियौ तऽ आटा लए। एना दियौ एगो, हाँ, छोटका, देखियौ ई मिल गेल। हँ। लिअ। भऽ गेल। अब थारी नहि देली, थारी दियौ। हैया चलो, ला थारी लऽ ली। देखियौ कनिया कते। कुल्ही लेबै कि टिनही लेबै? नहीं, ये नहीं, नहीं, यहाँ हम सब पूजा पाठ करे वाला आदमी हाँ। सब छी। पंडित जी चलू सब ठीक है, हम दाम जोड़ि दै छी की। जोड़ू दाम। यौ हम सब डायरी ताई पर अहाँ पर लिखै अरे अपना मुँह से कहियौ ने केना की हेतै, हम सब लगे चलबै। फोन कर हम देलहुँ। जोड़ि दै छी ने, सबके दाम हम जोड़ि दै छी। अरे हमरा कनिया के फोन आबै छै, जल्दी करियौ ने तऽ बातो कहती नंबर देबो, बौआ जी केहन सब छै। एकर कनिया के फोन आबै, कनिया के सैं के हमरा फोन सेन आबै के है। फोन आबै। हाँ, घर वाला के फोन आबै जब छै। एते सैं के टेंशन है तऽ सैं के साथे मे ने लऽ के की। फेर हमरा किया बजै छै केला? औरत ने काटि बाहर देबै तऽ बाजार पिटा करै छै, आइ काल्हि औरत के छोड़ि दै राज छै, से छियै। नहि। कहतै नहि पुछलक के अपन नहि। चलू, कएटा सामान भेलै गिनती कराउ। हैया ई तीन खाड़ी वाला टिफिन है। टिफिन भऽ गेल। हाँ। ओने करब नहि जेतै। टिफिन के भऽ गेल अहाँके 400 रुपैआ। दलघोटनी भेल 450 रुपैआ। हाँ। अच्छा जोड़ा दखू ना, एके बेर में नहीं दलघोटनी के 400 एगो रुपैआ। करछुल भेल। करछुल भऽ गेल अहाँके 50 रुपैआ। एगो दीप भेल। दीप भऽ गेल अहाँके 60 रुपैआ। एगो सस्पेन भेल। सस्पेन भऽ गेल अहाँके 150। बादमे करै छी एगो ड्राम भेल। ई भऽ गेल 300 रुपैआ। अहाँके हँसुआ भेल, हाँसु। हाँसुल, हाँसुल कहियौ तऽ हाँसुल। ई अरे हम साइड तऽ कर हाँसु देखू कहै ने। छियै, देखियौ हैया आ हाँसु। जे सामान के रेट लगेने जाइ छै ओकरा सबके 100 ओने रुपैआ रखने के रेट। जाइ चलो। हाँ, आओर बाजू। ड्राम के कते लिखलियै? दीप के दाम भऽ गेल, हटाउ एकरा। सस्पेनो एकरो लिख दू गो दीप लेने छियै हाँ, दूटा। फेर 120 रुपैआ भऽ जायत। एकरो लिख दियौ। हैया एकरो लिखू। एकटा बेलना के, बेलना के भऽ गेल अहाँके 40। अरे अच्छा छानी भेल। 50 रुपैआ भऽ गेल ताला। पूजा करे वाला गोटकी भेल। दुनू के जरूर। एकर जरूर। एकर रेट कनि देखे दिअ हमरा। 500 रुपैआ भेलै। चारि सौ। 40 रुपैआ भेलै। थारी भऽ गेल अहाँके 450। एकर। एकरा कम भेल के। भऽ गेल 900। 1000 रुपैआ कहली छल नौ छओ सौ गो गिलास के। गिलास दर्जन के हिसाब से बिकाइ छै। छैयो गो तैयो। आ ताहिमे सौ तऽ रुपैआ छेबे करै, दर्जन अहाँके बिकाइ, विश्वास 50 नहि होइया रुपैआ के पड़त, भेल हम सब गिलास। चोरी नहि लोक छी। चोरी चपाटी। लऽ कनिया। चल। ई चारि खाना के छै, हमर दियोर एते के कहै छै। चारि खाना के 400 रुपैआ भऽ गेल, हटाउ। आ एगो ई ड्राम। ई ड्राम दुनू एके है ना, दुनू के रेट एके भऽ गेल। आई एगो नहि, दुनू एके है, दुनू एके साइज, दुनू के एके भऽ गेल। टोटल अहाँके भऽ गेल, कुकरो के भऽ गेलै। कुकरो के भऽ गेलै, कुकर के टोटल कते बिल अहाँके हम जोड़ि दै छी। टोटल भेल 7256 रुपैआ। 7256 रुपैआ। हाँ। ये मैं गई मैं ये कनिया, ये कनिया। यौ सुनू, अहाँके हम मोटा मोटी 5000 रुपैआ देब। 5000 में नहीं होय वाला है। ज्यादे कहबै तऽ 56 रुपैआ हम छोड़ि देब। 7200 56 रुपैआ रुपैआ अहाँ छोड़ि दै छी, एहिसँ ज्यादा हम सब नहि देब। एते सामान लेलियै, अहाँ डिस्काउंट करब ने, हम सब लेलहुँ ने। डिस्काउंट केलहुँ ना। कहाँ 56 रुपैआ, केली? 56 रुपैआ अहाँके छोड़ि देलहुँ। भाड़ा जा, भाड़ामे अहाँ पूरा लेब। भाड़ामे केना पूरा? 7200 56 रुपैआ रुपैआ भाड़ा, गाड़ी करऽ पड़त। 7200 रुपैआ लागत, ओहिसँ हम कम नहि नहि देब। हम 5000 से हमर दियादनी कहि देलक, हम एकटा पैसा नहि जाइता देब। दीदी। की रुकू ना, तऽ पाइयो निकालि लेली। केना करबै छै? कनि जे मोल जोल करबै तऽ आओर कम करतै। अहाँ बुझै बाते नहि बुझै छी। ई नहि देलकै तऽ छोड़ि कऽ चलि जेबै। जाउ देखो, पाइ पूरा। ठीक छै। 3000 रुपैआ नहि लिअ। यौ। हाँ, बाजू ना। 5000 में दैके ये तऽ बोलू। 5000 में नहीं देब। अरे दियौ ने, अहाँ केना करै छी? 5000 में नहीं देब। अरे एतेक सामान लेलहुँ अहाँके दोकान सँ। ज्यादे हुज्जत नहि करू। 56 रुपैआ हम छोड़ि देब आ बेसी आर हुज्जत करब तऽ 200 रुपैआ आओर छोड़ि देब। 7000 रुपैआ लागत। ना, हम 5000 से एकटा पैसा अहाँके फुट्टी कौड़ी नहि हम ज्यादा देब लऽ कऽ, बुझलियै? एते एते मोल मोले नहि होइ हमरा दोकान में। केना नहि होइ छै? 100 200 छोड़ि देली, 250 रुपैआ छोड़ि देली, बहुत दिन भऽ गेलै। 2-2 हजार रुपैआ छोड़बै तब तऽ भऽ गेलै। 2000 बिजली से चौपट भऽ जेतै। आइयो अहाँके अलग अलग दाम नहि तोड़बेलहुँ ताहि दुआरे। अलग अलग की? सबके हम जोड़ली ना, अपने कम सबके कम। केना जोड़बै? सब पर अहाँ दलाली लगेली हम। कते? एकर कए गो रुपैआ? 500 रुपैआ भेलै ओकर। कए गो रुपैआ एकर भेलै? 300 देब। 300 किया देबै? केना? ना, किया के नहि देब? अहीं के झूठ रहत। नहीं, गिलास के कते कहली अहाँ? एना नहि होय वाला, एना नहि। अरे जे हम गिलास जोड़ के केना कहली अहाँ? गिलास के 100 रुपैआ जोड़ा तऽ कहली हम। सुनो तऽ, होलसेलर में लोग लै छै तऽ एक बेर जे कहि दै छै ग्राहक, ओ बात मानै छै। अहाँ नहि मानै छियै, बुझलियै ने? अहाँ 100 रुपैआ सर हम कहि देली। 3000 रुपैआ यऽ। कते दै छियै? 3000 यऽ। एहिमे नहि होय वाला, एकरा राखू। सुनू अरे ने। 2000 आबै छै। छथिन दू तऽ दऽ हजार देब अहाँके। अहाँके काल्हि खुना हाँ। भेजवा से दै सब हम नहि जानै छी हम अरे दोकान दोकान से हम नहि अथी करै छी अरे हम कहने छलियै के भऽ गेल यौ एगो बेटी के नहि आवत अरे सुनू ना अहाँ पेटीएम से हम भेज देब अपन पेटीएम उटीएम हम नहि चलबै छी ना, ना, अहाँ चलबै 7000 छी, रुपया देबै तऽ सामान देब नहि तऽ जाउ है सुनू ने अच्छा 500 आओर दऽ देब ओ सब नहि हम जानै छी 7000 में से एक रुपया नहि कम कर जाउ एगो गैंकी नहि आवत एकोटा नहि देबै तऽ अहाँ अहाँ पैसा दिया ना पूरा पैसा देबै तब ना देब लिअ ने अभी 3000 रुपया लऽ के एलियै हमर घरवाला चलि गेलखिन ड्यूटी तऽ ओथिन ने तऽ काल्हि खुना इएह बाटे कहबै जाउ हुनकर पैसा दऽ देबै तऽ नहि ओहन काम सब नहि करै छै अरे पैसा आबै छथिन अहाँ हमर बात सुनू हमर देवर आबै छथिन तऽ अहाँके हम बेरिया में भेज दै छी पैसा विश्वास से करू सब बात हमरा पर। नहि से सब नहि हम जानै छियै तऽ पाइ नहि दे देबै। देब ना हम ओ सब का धंधा नहि करै छी दियौ ने केहन छी अहाँ यौ ओ सब धंधा नहि हम करै छी देखियौ तऽ ई कुकर कते अच्छा, नीक छै हमरा ई कहै तऽ धर्मो ना है लाल पैसा पाइ रहै है तऽ नहीं है सामान मन के छोट कथी कर दिया पाइ लऽ के तकर बाद दोकान में आयल कर सामान कर तखनी से एक घंटा से हुज्जत केने छी पेट में पाइ रहे है ने चला छी पैसा लिपस्टिक लगा के मेकअप कऽ के चला छी दोकान में कम से कम दोकानो के हैसियत देख के दोकान में टक्कर यौ ऐ अहाँ हमरा लिपस्टिक के उपटन हार के छियौ आ अपना औकात में रहल करू औकात में नहि तऽ छी तऽ की? आँय? आ दोकान में पाइ रहे है ने चला छी सीधे घर से उठै छी आ चला छी फेर कहाँ कुकर लऽ के जाइ चल चली के कुकर लगा जाइ छी की करै है की करबै आ भैया बस कर चलि आ तऽ दू गो चारि गो से मिल के आ टाइम पास करे ला तऽ नहि कोनो काम मिलत गाँव घर बात कम कुछ की करे से ऐ तोर तऽ बेचे के नहि मोन छ बेचे के केना ने मोन या फ्रीए में दो दे के लुटा दिए दोकान की सामान लेता चिकन चिकन रुपया में काची निकले चिकन चिकन निकले जब सामान हमने बेचो हमर सामान पर ले रहो कोनो मछली ने जे सड़ जेते गल जेते किया नहीं होते हां छोड़बे तरफ जाओ अपना पर देखो अपना देह में खून धले त जाम जाओ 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 यहाँ से जा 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 पेट में पाय रहा है ने चलावे छी मुर्गा ने चला जे कह देली हमरा चिन्ह ले हम केहन आदमी छी क्या लेते सामान को अपना ला बात कर भिख मांगिया तिख मांगिया सब कहाँ कता से चलि आबे पेट में रुपया नहीं रहे आ दुकान में फरमाइश करत हम ई लेब ऊ लेब ऊ लेब गाँव घर में तो कोई ठके के नहीं मिले तो हमरे तरह आबे ठके ले आबे आ 2000 में 7000 के बर्तन लेने ओकरा की हम कहिए।